शिवा शांति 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 श्यामा शांति रिधि शांति। हरि ओम। भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। प्रातः स्मरामि शरद्बिन्दुकरोजवल्लभाम शरत्न वन मकर कुंडलहार भूषां दिव्यायुधरजित सुनील सहस्रहस्तां रक्तपुल्लभाचरणं पुरुषं प्रातर्नमामि सु चंद्रमुंड विनाश शुंभ प्रमुख दैत्य विनाश दक्षां इंद्र रुद्र मुनिमोहन शील लीलां चंडी समस्त सूर मूर्ति अनेक रूपां प्रातः भजामि भजतां विराज दात्र दात्र समस्त जगतां दुरितापां संसार बंधन विमोचन हेतु भूतां परा समाधि गमन परस्य ओम विश्वानि देव सविता दुरितानि परासो यद् भद्रं तनासो ओम एते न ते देव सभ्यतम यज्ञं प्राहुर बृहस्पति ब्रह्मतेन जगमन्तेन माम्बा ओम मनो ज्योतिर्ज्योतिस्ताम याजस्य बृहस्पति यज्ञं तनोत्वरिष्टं ददातु ओम विष्णुदेवाश्रय मर्यन्ताम ओम श्री गुरुवे नमः। प्रेम समाज भक्त वत्सल भगवान की जय हो। जय हो। आय अपना सबके दोसर दिनक कथा में प्रवेश केलहुँ है। श्रीमद् भागवत कथा के दोसर दिनक कथा में प्रवेश केने छी। काल्हि खन अपने सब श्रवण के लिए जे भगवानक कथा ई जे अपना सबके श्रीमद् भागवत कथा के श्रवण करै छियै एतेक धनराशि लगा के ओकर की महात्म्य छै। हाँ, अपने सब श्रवण के लिए जे भक्ति के बेटा ज्ञान और वैराग्य भगवान नारद जी द्वारा तमाम शास्त्र सुनियो के हुनका जब कोनो असर नहीं भेलै तब श्रीमद् भागवत के सप्ताह कथा श्रवण सँ हुनका पुनर्ताजगी जीवन भेट गेलै। ई श्रीमद् भागवत कथा के प्रभाव से तहिना धुंधकारी धुंधली के बेटा दिया गया धुंधली के बेटा धुंधकारी के प्रेत जुनी सँ मुक्ति यह श्रीमद् भागवत कथा सब। भगवान राम जखन वनवास गेले महात्मा वाल्मीकि के आश्रम पर आ कहलखिन है जे सरकार हमरा रहके वास्ते स्थान बता दिया। महात्मा जी कहलखिन है जे सुनहु राम अब कौन के ता जहाँ बस हो सिय लखन समेता। जिनके श्रवण समुद्र समाना कथा तुम्हारे सुभग सरिनाना। अभरहि निरंतर हो ही न पूरे तिनके ही तुम कहो गृह रूरे। लोचन लोचन माने आँख लोचन चातक जिन करि राखे रही दरस जलधर अभिलाषे। निदरहि सरित सिंधु शर भारी रूप बिंदु जल होई सुखारी। जिनके हृदय शरण तिनके हृदय शरण सुखदायक बसहु बंधु सिय सरगुनायक। अरे जसु तुम्हार मानस विमला, हंस निधि हजासु, अमुक्ताल गुण गण चुनई, राम बस तासु। 14 गो स्थान एहि किस्म से भगवान राम के महात्मा वाल्मीकि जी बतेलखिन है। सुनहु राम अब कहूँ निकेता, आ जहां बसहु सिया लखन समेता। जय हो। कहलखिन हे राम, अहाँके हम जगह देखा दै छी जे जाहिठाम अहाँ लक्ष्मण जी के संगे जानकी जी सहित ओहिठाम वास करबै, जेकर श्रवण कथा आगू अपने सब श्रवण करबै। महाराज पृथु 10,000 कान मांगलखिन है भगवानक कथा सुनऽ के वास्ते, जे दुइएटा कान से हमरा संतोष नहीं हैत तऽ 10,000 कान मांगलखिन है। और भगवान राम के वाल्मीकि जी कहै छै जे जेकर श्रवण कान समुद्र जकाँ हो, तऽ समुद्र के की विशेषता छै? कतबो बारिश होइ छै, कतबो बारिश होइ छै, तऽ तमाम जल समुद्र में जाके समा जाइ छै। तैं उपमा देलखिन है जे जिनके श्रवण समुद्र समाना, जे मानव के कान समुद्र जका है, और ई जल रूपी कथा तुम्हारी सुभग सरी नाना।